हर हर शंभू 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 हर हर हरिओम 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 हरिओम। चुप न, मंदिर में कहने छली हरिओम करऽ लागी, भरि रास्ता न हम थाकि गेली। थाकि गेली अपना करनी से। लोग कथी कथी पगला गेली बुझा केना बजै है क्या। ले वाह, अहाँ कहलियै आइ हमर बात करब, आब आब अहाँके बातो काटू। हमर बात करू, जे कहै छी करब से मात्र, बेसी फाजिल नहि जाउ। ठीक है चलू। रौदो तते उगि गेलै, केना के आइ के दिन कटतै से नहि जानि। ले बाप, भोला बाबा कटिया तऽ अहाँ केला अपना से काटब आइ दिन? भोला बाबा के जिम्मा है ने। हाँ, भोला बाबा के आस पर तऽ पबनी कयने छी, पार लगाइए देते केहनो के नहि। चलू जल्दी चलू, घरे चलू। हरिओम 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 हरिओम। हरिओम। जा जा बिसरा गेलियै। भऽ गेलै, मंदिर में कहने छली जापऽ लागी। अरे तोरी के लवली भौजी आ रूपचंद भैया रहल है, आ कते सजल धजल है भौजी, कनी मजाक कर ली छी। ना ए लवली भौजी, बड़ी बब्बाल लगी छी, कहो मार करबै भी के आय। भुला। हाँ भैया। एनी आय ने। अब अब तू अखने हम आय आय हम कनिया कथी केने है? कथी केने है? पबनी केने सर सुन भारी। आय हम कनिया के मजाक नहीं कर। आय वो तो दिनो तो का के मजाक होय है। ये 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 कुछ कहै छियौ? करबो दिमाग खा के नहीं। हा हम होते हम थप्पड़ लगा देब ने। हां पबनी केने छै तेरी के। हां ओते बजल त एनर्जी कम भ जायत शरीर के। चल गेल केना टोक देलक अपना सबके, चलू। अब जो तो आय जो कहलियो रे जो ना चल सर, ये कोरा दिमाग नहीं कोन चलू दिन ना, आदमी के सब एक टोला के से तो हब्बे करी, चलू। ए छोड़ू ना, हमरा टोल में आदमी के शिक्षा के कमी की हब्बे करे। जोर जोर से नहीं बाजू, एनर्जी कम भए कहली बात। चलू नहीं बजै छी जोर जोर से। हरिओम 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 हरिओम। जा शांति भुला रहू ना। भुला बिसरा देलक। हमरा आइ के दिन में बीत नहीं लग रहा, पाप चढ़त अही के। जोर से नहीं बाजू ना। भूखो लागि गेल। कनिया, ए कनिया, रूपचंद, रूपचंद रौ, अरे तेरी घरे कोई नहि बुझाइ छै। एकरा सबके सब दिन के इहे आदत छै। भूख लागली हम छटपटा रहल छी, ताहि दुआरे हम दौड़ के एलियै पहिले जाके नाश्ता कऽ लेब, आ घरमे ककरो पते नहि छै। केकरा से मांगी हम? बकरी पठरू से नाश्ता मंगबै? कनिया आब इहे सब खेतै आ इहे सब रहतै, हमरा आब खेबो नहि करबै। बाबा लेने चलियो हमारो अपन नगरी, अपन नगरी। अपन नगरी, अपन नगरी। है कथी भेल हिनका? कैला आयो के दिन में ना ओकी आई है। वो की आई छै दुआरे के भूख लागल है। हैं हमरा पेट तऽ खाली है, अपन नगरी अपन नगरी करने फिरे। हो बाव, सब दिन तू बोले छा त हम चुप रहे छी, लेकिन आइ के दिन बोलबा तो हमरो मुंह खुल जेता। ऐसा नहीं कैला तोहरा सब सगाई करे छै के दिन से। अब देखो तो बाबू, हमरा माई के बारे में जे है से नहीं बाजत, हम कह देलिए। कैला नहीं बजी हम, कैला नहीं बजी हैं? हमरा खाइ ले के देते? भूख लागल है तकरा तोरा सबके कोनो फिक्र नहीं छ हैं? बड़ जे खाकी बसक लागल रही है, आइ 24 घंटा भूख लागल रही है, तब मंदिर शैली बना दे छी, ठूस लेतै ओना कैला करे है आइ। ए, मतलब तू नहीं खेबह त हम दिन भर मुंह बंद करके रखी हैं? चुप। देखा देखा, तू एना करबा घर में लीला करबा? हम लीला करे छी कि ड्रामा त तू सब कर रहल छै। हां आई ड्रामा नहीं, ड्रामा होते वो तो मंच पर ड्रामा होई, वो तो जिया देख। लाओ ओले टटियात रही बना ले छी खाना। देखी, देखी। नहीं बाजू, हम बनाएब खाना, चलू ई ना। नहीं कि पुतहु आइ भूखे त हमहूँ रह जाइ छी, सुन ना। बेटो रह जाइत। ए, हम जेबै, हम जेबै सारा नहीं त कहबह जे ससुर संगे हमहूँ चलि जेबै। कैला जाइ छै, चलिए। हो तू जा दलान में बैठिया, हम तोरा लागे लड़ने अबै छ नाश्ता। नहीं आना पड़ते, तू सब नहीं आनिए कुछो नहीं पड़ल तू सार। ला या हे सुन ना। हां नहीं आउ ना। कथी? कनी आब कनी हलाल के बना दी, बुढ़बा देखै छी कते भूखायल है। चढ़ गेली माथा पर हूं। ताले हम चौक पर से अइली। चौक पर से? हां। आइए आइ के दिन में अहाँ हमरा छोड़ के चौक पर जाइ छियै? देखियौ तो ओहि खातिर हम पबनी कयने छी, यहाँ जे हमरा आइ के सोजा में नहीं रहबै तऽ केना के एते बड़का दिन हमरा से कटतै? आँय भूखो लागत तऽ यहाँ के मुँह देख के पेट भरि जाइ है, आ यही जे चौक पर चलि जेबै। तऽ हम केना कऽ अपन पेट भरब केकर मुँह देख कऽ अरे हम बेसी देर के लागि कहाँ जाइ छी चौक पर जेब आ तुरंते घुरि के चलि आयब नहि अहाँ एको पल के लागी नहि जाउ आ अहाँ जे चलि जेबै तऽ हमर पबनी के फल हमरा केना मिलतै ओ से, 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 से बात हँ नहि जाउ ने ते लो अहाँ खुश रहो अहाँ के एनर्जी लॉस नहीं होबा चाही हम अहाँ के साथे रहो कनियो कहिया देतै पैसा कते दिन भऽ गेल जाइ छियै आइ कहै लए जा कतऽ जाइ छियै जाइ छियै ओ रूपचंद भैया नहि हँ ओकरे घरे जाइ छियै पैसा मांगऽ जाइ छियै केला जाइ छै ओकरा भैया एक रत्ती रूपचंद के घरवाली भौजी ओती मजाक कर देले ताहि दुआरे रूपचंद हमरा दू थप्पड़ मारलक दुनू गाल पर दू थप्पड़ मारलक हाँ अरे तऽ कैलो दू थप्पड़ मारि देलको या मजाक कर ले लेकिन कते दुआरे आन दिन मजाक कर छली तऽ नहि मारै छलो या आइ कैलो मारि देलको या ए कथी भेलै? आइ सोमवारी छलै पूजा कर के अबै छलै हाँ अरे पागल जब पूजा कर के अबै छलियै तऽ कैले मजाक कर देलियै तू तऽ हम भोला बाबा से मजाक के लिया कि रूपचंद के घर वाली से मजाक के लिया रे पूजा पाठ कर के अबै छलै आइ सोमवारी है आइ के दिन में तू मजाक नहिए करती दोसर दिन करती तू तऽ पागल छै आइ सजल धजल छलै ताहि दुआरे मजाक करे के मुंड बनि गेल गधा बकलेलवा नहीं तन बुद्धि तऽ साफ नहीं हो आ रूपचंद घर कथी करे जाइ छै ए की कहै छै देखिन पैसा नहि देने छलियै या हाँ। बहुते दिन भऽ गेलै बाप पिताइ छलियै कहलकै मांगि लै लए ओहो मांग जाइ छै अच्छा जो मांगि लेगा सोमवारे होतै। अब पाबनि तिहार के दिन मजाक करल कर बुझली ने तू बड मजाक कर छी उहे में तोहर जिंदगी बीत जेतो आ रूपचंद भैया के कह दिया हमरा नहीं मारे लागे बड़ी तान के मार देलक अच्छे आ की कहै छै मजाक करबै तऽ मारतौ ने ई हमरा घरे कैला आबै है ये लवली लवली सप्तरी बाजी अपना अंगना आबै है कैला ये ओकर 10,000 रुपया बाकी है अपना पास ए 10,000 रुपया लेने छियै नहि देने छी से ये तऽ ढौआ रहतै तब ने ओकरा देबै आ अबै ही मांगो देखियौ ने नहि जे देबै आइ ढौआ तऽ मालकिन के बेइज्जती बात करतै गारि पड़तै कुछो नहीं कुछो नहीं अहाँ से कुछो नहीं बाजब हम फरिया लेब ओकरा से अहाँ चुपचाप रहब हम पानि भरब हम घर में जाइ छी अहाँ अपन ओकरा देबै जाउ एतै छी बौआ की बात बैठू ने बाते छलैया आ कहलियै हमर बेटा के कैले मारि देलियै चटसिना एकरा मजाक कऽ लेलकै तऽ मजाक आ कोन दिन से नहीं आता था तऽ भेलैया सोमवारी है आब धिया पुता है ने ओते नहि बुझै छै तऽ नहि अहाँके मरबाक चाही जब बुझी छी सोमवारी है तो बेटा के मुंह केला नहीं बंद रहे है अनाप शनाप बाजो तो नहीं थपी आब भऽ गेलै देखियौ आब धिया पुता है कहली तऽ अहाँ कैला एलियै कैला एलियै हमरा घर से कहू हम एनी कामे से कनिया के बजाउ कनी अहाँके कोन काम है हमरा कहू ना नहि अहाँ से हमरा काम नहि है कनिये से काम है बजाउ ने अरे रो बा कनिया कहै छी ने हमर कनिया नहीं बेसी नहीं फसते भुकते हे तब हम अस्थिरे अस्थिर बात करब हम कहाँ कैस के बात करबै से जे बात करे के अहाँ हमरा कहू ना हे भगवान अहाँ से बात नहि कर जब अहाँ हमर एते दिमाग खराब कर छी तऽ अहाँ हमर बहू के दिमाग कते खराब करब नहि करब अहाँके अहाँके नहि था एते खातिर अहाँके दिमाग खराब कर छी अहाँके बहू के था यऽ तऽ ओ नहि बेसी बसते भुकते अहाँ खाली बस चक्री छी लेकिन ये सब तोरी बारी काकी अहाँ हमरा कैले दिमाग चट जे अहाँ से नहि काम होबन हमरा कनिया हे कनिया सब तोरी वाली काकी अहाँके हम बार बार चेता देली हमर कनिया पबनी कनि बस बुझू हे कनिया हे भगवान आबऽ ना। ये कहै छियै कि मुझे तऽ बात नहीं बुझै छियै हे अहाँ मने मुस्कुर जाओ बैठो कनिया कनिया कहलियै या पैसा दिए बुआ के नहीं था छ आ कनिया बुआ के पैसा दिए नहीं था छ था छ हे ठीके छै आ की सब तरी वाली अहाँके दिमाग नहीं हम अहाँके कहै छी बेसी बदबी बुकबी नहीं ओना अहाँ बरत तोड़बै हमरा कनिया के आइए पबनी के दिन में कोई मन व्रत करे है तो बजे है कि हम सब नहीं पबनी करे छियै कथी मानना छ से मन ये। व्रत करबै नहीं बजे है ना तो पेट के दाना बचल रहे आ बजे है तो पेट के दाना जल्दी खाली भ जाए तो भूख लग जाए दिमाग नहीं है चले ठीक है हम तोरा नहीं बजबै छियै तू इशारे में हमरा दे दे पैसा की कहै छै पैसा छ ने बाकी तोरा पर हमरा ये सरदार वाली काल्हि आबि जाओ काल्हि आबि जाओ काल्हि अहाँके पैसा हम दऽ देब जाओ कथी काल्हि लेतै ये काल्हि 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 कते काल्हि भऽ गेलै ये काल्हि कहियो भेलै ये चुपचाप हमर पैसा दिअ हे हमरा धमकी नहि दिअ नहि जन अहाँके पैसा कथी कहलियै ये हे बेसी बाज देखियौ देखियौ बेसी नहि बाजू हमरा घरवाली के कोनो फ्रेंड उंड चलि एलै तऽ हम बुझि लिअ अहाँके घरवाली के फ्रेंड आबो कुछ आबो हमरा से मतलब नहि कनिया पैसा लाबो हमरा अरे बड़ बड़ पैसा लाबो हमरा अखन हम नहि ओते बुझै छियै लवली लवली ये सब तरी वाली ये अहाँ के आवाज चिट्ठी जका केहन छलियै ये हमरा घरवाली के कथी भऽ गेल? कथी भऽ गेल हमर हॉस्पिटल लऽ चलू घरवाली के। पाइ अहाँ देब हमरो 50,000 लगबेब अहाँके। चलू। का दुना आदमी के बोली से आदमी फेंट भऽ जाए। अरे बहिन के तऽ देखाइ नहि देखू तऽ फेंट भऽ गेलै अहाँके आँखिके सामने फेंट भऽ गेलै अखनी अखन तक अखन तक फेंट भऽ गेलै। कनिया हॉस्पिटल लऽ जाय पड़तै बाबू हो। सोना सोना हमरा लागि गेलै। भगवान कथी भऽ गेलै देखी तऽ। ये बुआ कथी ये ना कथी? सुनू ठीके है आ यहाँ घरवाली के पबनी हबे ना हमरा काल्हे ढोआ दो देब। कहियो अखना फेंट करवा देली आब काल्हे करै छी। ठीक है काल्हे दऽ देब काल्हि कोनो पबनी है काल्हि छोड़बो नहि करब। देखी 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 फेरो जोर से बजे बेसी फेंट भऽ जेतै तऽ। चलि गेलै। चलि गेलै। चलि गेलै नाटक कयने छलियै सीरियस भऽ गेल छलियै। हमरा कनि बुझा गेल कि यहाँ फेंट भऽ गेल ओ आवाज देखने छलियै कते करगर छलै ओकर। आवाज तऽ छलै बड़ करगर। हो चलि तऽ गेली ना आइ के दिन फेरो टला गेल आब काल्हि अयती तऽ कनि कोनो बहाना मारि देबी। कनि अपना अपन ओना बाहर भीतर जाय वाला खराब भऽ गेलै चलि जा बहरे। नहीं है फिर बहरा जाब हम सच में फेंट भऽ जायब तब से बात बुझलू। नहीं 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 अहाँ फेंट नहीं हो अहाँके फेंट नहीं हो देब हम। एक जानगन का शरबत बना के लाओगे ना। शरबत पिया? हाँ शरबत। ई पबनी तिहार के चक्कर में सबके साइध के रख देते। 2 बजे कहूँ खाना खेते लोग आ से हम 2 बजे खाना खेते ना केकरा सबके हम की कहबै समझ में नहीं आबै छै। पिंगला काका हौ। हाँ रे। अतैन बैठल छा? कथी भेल? खेत लने गेला घुमा? खेत लग ना आयो रोड बनी से बात था नहीं छो? रोड तऽ बनै छै तहिये बातचीत भेलै तऽ बनै छै 1 बजे गेल रहियै तहिये। हे बुढ़वा कहीं के ओहि दिना तऽ पासे भेल रहे ने। हाँ। आई रोड बनी है दुनू कता से माटि धरी है। ए आ दोसर खेत में से एक एक बोकट ली है। हाँ। आ तोरा खेत में से एक ठिया से 2 बोकट ली है। एकदम कुआं बना देने हो जाहो ने कनी खेत ला। अरे तो ई तो गलत बात छै ने दोसर में से 1 बकेट हमर में 2-2 बकेट लेते आ हमरा नहीं वो ये नहीं रहबा त एहने होतो नहीं जाना उहे कहै लियो हा। करिए रहल छै। हां अभी बनते रहल है। रुक असगरे हम नहीं जब हमरा नहीं टेरते हम रुक शर्मा के ल लै छियै। कहलियै शरबत पी लिअ तऽ मन ठंडा गेलै। हमर मन तऽ ठंडा लेकिन अहाँ गाड़ी में बैठल छी तैसे शरबत पी के नहीं अहाँ एहने हमरा गाड़ी में बैठल रहू। अहाँ जे जे कहब ने हम सेहे करब। एगो बात कहू आइ हमरा जेना कोनो कामो याद नहीं अबैया खाली अहाँके चेहरा मन देखैत। एहे सर सर खेत में तऽ डोजर चलै छै आ घर में तऽ नजर चलै छै। आइए ताके भूख नहीं लागल अखन तकली। अरे अहाँ रे जुलुम भऽ गेलै तऽ की कर रहल छी तू उठ ना चल चल। कतऽ जेतै उ कतऽ नहि जेतै यार हमरा छोड़ि कऽ। नहि बाजू ने हम छी ने। रे खेत में डोजर कहाँ नहि चलै छै बुझली रोड बनै छै दोसर में 1 बोकटा हमर में 2-2 बोकटा लऽ रहलै अपना में चल ना। कथी भऽ गेल लिअ नहि तऽ रोड आखिर में बने ही ना। रे रे कुआ बनि जेतै पानि सब जमि जेतै खेत में उपजाउ कतऽ से हेतै से कहता। अरे बाबू तऽ एहिमे टेंशन के कोन बात है? अरे सबके भरे तऽ अपनो भरा जेतै ना भरा ले कुआं केला रहते। तोरा से हम नहीं सकबो तू जेबही कि नहीं जेबही से। आ हम हिनका से नहीं सकबै हमरा घर वाला के रह दो घर में। आब तू हमरा कह कोन काम इम्पोर्टेंट है? एकरा नजर के सामने में रहना हमरा जरूरी है कि खेत जाना हमरा जरूरी है? तोरा लेल तऽ कोनो जरूरी नहीं छौ बुझला ने लेकिन हमरा लेल खेत जरूरी छै बुझला कि नहीं? तऽ ई जात ना। अहाँ नहीं बाजू ना हम नहीं जेबै अहाँके हम नजर के सामने में रहबै बाजऽ नहीं दियौ एकरा। अरे तोरे टा कनिया पबनी करै छौ आँय तोहर महतर पबनी नहीं करै छलौ? अरे भरि दिन सहल रहै छलै लेकिन हरदम काम धंधा करिते रहै छै आँय तोहर कनिया के सोमवारी केलकै तऽ कहै छौ जे सामने में रहै ले। तोहर माय तऽ जितिया करै छलौ छठि करै छलै जते पबनी हेतै सब करै छलै आ कहूँ जे ई जितिया करतौ तब तऽ तोरा बुझाइए रसरी लऽ कऽ बान्हे के रखतौ। खूब कही के हो तू बेसी हमारा दिमाग नहीं खराब कर बुझल। हम कहलियै ने जे होई खेत में बिरहा जाओ खेत आइ हम घूरो कहीं तकबै खेत में। हाँ, भेलै भेलै बात हम बुझि गेलियै। जाइ छी हम कहबै जाइ छी हम कहबै दोसर के एके बोकटा लै छै ने हमर में 4 5 6 बोकटा लऽ लै। कैला? सार के बना देतौ वही पर स्विमिंग पूल 2 टा जाके हेलैत रहियै। स्विमिंग पूल बनेबो बाबा। बढ़िया बात है। ना 500 तोरा सबके तऽ लाजे नहीं छ। हो लाज में कौन बात है। 500 रुपया, 500 रुपया हम 500 रुपया हमर घरवाली, 1000 रुपया हमरा स्विमिंग पूल में खर्चा हुआ। आई से जो बना देबो अपना खेत में स्विमिंग पूल तो पूरा गांव से हम धोओ उछलब आ अपना दुनू प्राणी हम खूब से नहेबो करब। सार वही सब में तो आइ के लगवा देबो, बुझला कि नहीं? जाइ छी हम कहबै पूरे खेते में सार के डबरा खोलि देले, जो लैत रहिए खेलैत रहिए सार। जाना खेलना करे ई बुढ़वा, लेकिन आइयो के दिन में से नहीं जाइन के। हम तो कथी आइ के दिन उ रस्टरियो कथी थी केकरो नाम नहीं तैयो नहीं हम ओकरा पछा देबे, हम अहीं के नजर के सामने बनाओ। चल चल हैं कथी करो आ कथी करो? पंखा में बैठे छी गरम लागे। सब खत्म हो गेल। सार सब पड़ल रहतै। जा पिंगला काका, पिंगला काका हो बाबू बाबू नहीं बच कथी भ गेलै? रूपचंद भैया के कहने आबै छी। रूपचंद भैया, रूपचंद भैया हो के छै सार फेर रे? है जल्दी से निकला ने घर में से आओ। आ पवनी तोड़ देबी हमरा कन्या के की कथी वाला? तोहर बाप ने हाँ। रोड पर बेहोश भ के गिरल छौ। गिर गेलै त गिर गेलै। अरे। नहीं नहीं जा बुढ़ा के आइए छली मोरा क्या आई बुझे पुतौआ पवनी तैना त पवनी तोरा वाला गया त नाटक करे है क्या? तो भाई सही बात। केहन चंडाल नी पुतौ है, एको रति ससुर बा माया नहीं है। ठीक है बची सारा आइ हमर घरवाली है पावन के बुझलिए। हाँ तो आइ ओकरा नजर के सामने में हम रहबे, एना कर तू जो हमरा बाबू को उठा के लेने आबिया। ए ता बाऊ से बड़का भगलो तोरा घर वाले आई। बाप रे बाप केकरा नहीं है ये, केकरा नहीं है? हौ केहन मूर्ख छौ, घर वाली के पबनी हो तो ओकरा सामने में छा आ बा ओए तोर खसर पड़ल हो मूर्ति के जीते ओए नहीं जाए हो तोरा। मर जाओ ना। हौ बाऊ मरतो तो वापस तो घूम के आ ई जे पबनी के ने हो पबनू दोसरा के ने हो सकी हबा। सही बात कही बोला छड़ा। है छोरा नु बात चला न मरते हाल से ना। तो भाई तो जाओ रुक ना साहब बर तू पूछ दे ना जाओ। ये कोनो जरूरी नहीं जाके बुझली ना, हम बुझे छी बुढ़वा नाटक करे है वैसे वैसे कुछ नहीं है क्या? नहीं केना बजै छी? नहीं जाय पड़ते हम कह देली त कह देली ना हम की करे ढोंग करे एकटा। बाबू हो बाबू केहन कसाई चंडाल आदमी हो दादा हो दादा है कथी ओकरा बात में जा फंसा मत तो चला है। हे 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 देखी देखी कोई फुटा ल गेलै ल गेलै ठीक है मर्दबा आइ त मर्दा के देखबै छी आ ई बुढ़वा के 12 गो नटंकी लगे है एक दिन में मइरो जाओ। छोरा ना हो याबा ना ये फसल है रोड पर। बाप रे बाप हाय सीधा बना हो पिंगला काका है उठावा ना बाव है पिंगला काका हो उठावा उठावा ना है उठावा ना। बाप रे बाप ओए उठावा कन्हा पे पकड़ा ना हो कन्हा पे पकड़ा ना चला उठ कन्हा पे से काका बाव बाजे में कतू काका हो बाव बैठा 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 पानी तान अब भौजी के कौन पानी तान लावे लाओ बैठा। ये लवली लवली बाव के लागी पानी लाओ। कथी? पानी पानी बाव के लागी पानी लाओ। बाव हम खस पड़ल छलिए सात चौकी ये पानी तान आन के दियो ने ये बाव बाव पानी पानी लगाओ ना। बाप रे बा हम ए लगा हो उनी ने तो आन के ए ये कथी हो गेलै? कहाँ कुछ भेल है वह सास नहीं चले है। सास चले है ता एगो बात कहू अहाँ हमर पाप जरूर तोड़ देली आई आके कहने चल नजर के सामने से कतौ नहीं जाओ भैया, तो चल गेली अब हमर पाप टूट गेली। टूट गेलै तो टूट गेलै। अच्छा हो ठीक छ ने पानी पीबा पानी पीबा बाव कनी पीबा मर लोटा का ठीक छ कथी लगा केना फेंक चले लगा केना खसि पड़ला? रुक चल चिलुम भ गेलो। हैं चिलुम भ गेलो। कथी चुलू भेलिया? तोरा कहीं चलियो चल दो बापू तो नहीं गेला ने। उ सार सब गौवा सब मिलके बीचे खेत ने रोड बना देलको। हैं आ ओहि खेत के कोनो वैल्यू नहीं रह गेलै की करू? बीचे खेत ने रोड बना देलकै अपना खेत ने वही सोचि सोचि के हम फेंक भऽ गेलियै। अनर्थ के बाद गए अनर्थ के बाद तोरा चलते भेलो त तोरा चलते पबनी दिन पर हमरा हाथ उठबै छी तो हाथ तोरा बाप लात उठक मन करिया आ तू घुर के एतै हमरा के हमरो रोड हमरा हटल देतै कि तोर बाप हटवा देते हमर रोड से कहता कहीं तू हमरा नजर के सामने नहीं रखते त हमर रोड हमरा खेत में कोई बनवा लेत। बाप एमे हमर कोनो गलती नहीं हो, सब हमरा बहुत गलती हो। हम नहीं करते कोनो काम नहीं करते मर्दवा का नजर के सामने रखते गे भाई के। चुप साले, सब तोहर गलती छौ। हाय तोरा एते समझा बुझा के कहली तू 10 मिनट खातिर जेती ने तो रोड नहीं बनती रे। वो देखलिए ने वो रोड खेत में नहीं बुझाइए हमर छाती में बन। तो छाती पर बनल होते की बुझाई त देखो देखो अहाँ के हम थोड़ के रख देब आइयो। हे हमर पानी टूट गेल आ बेसी नहीं बाजू जमाने से कर दुनु बाप पुत है नजर के सामने घर वाला नहीं रही तो पबनी टूट जाए है। हाँ तो कथी? रे। केहन मूर्ख छियै। बोला बात से नहीं बुझबी तू। पबनी तिहार लोग श्रद्धा से करी छै बुझला ने, लेकिन अभी के जते भी नया कन्या सब छै ने सबटा पबनी के ईगो बना लेने छै। घर वाला खातिर पबनी करते तो घर वाला के हरेक बात सुनऽ पड़ते। ई कतक नियम छियै रौ? ओ काका एकरा सबके लागे पबनी पबनी नहीं है, फैशन बना लेने एगो ई सब कथी कहबा ह? सही कहली। सुन कत कर छु कथी तोरा पबनी करऽ के हो त कर, हम रोकबो नहीं, लेकिन कायदा कानून में कर। घर परिवार आदमी के जे दुखी बना के करले पबनी त पबनी पबनी रख देबो हम तोरा। होश कर ले। करबै आब। ए तू ही टा पबनी करै छ आँय? पहिले के बूढ़ पुरान महिला सब नहीं करै छलै रे। पहिले तऽ यही समय छलै जे खाय के उपाय नहीं रहे तऽ पबनियो करे आ जनो बोनि में खटे आ अपन धियो पुता के खियाई आ पाले। तऽ की ओकरा सबके भगवान नहीं सुनै छलै आँय? तोरे सबके सुनै छ खाली देखावा नहीं कर करिया। हम एक एगो बात कहब, जे तोरा श्रद्धा छ जे मन में होइ छ से पबनी कर, लेकिन एना लोक के दुख द के काम काज से सबके वंचित क के नहीं कर। हो काका आई तोरे घरे हम देखलियो ह कि पबनी करी ने त घर वाला के आमने सामने में रही तभिए पबनी हुई है, न त नहीं हुई है। मूर्ख औरत कह के जाइ छी हम भरि गांव पीट दिया। कभी घर वाला के सामने में रही तब पबनी होतो न त नहीं होतो। सर ई नियम है। नियम नहीं होते, हम अपना मन से कहै छी। आब हमहूँ कुछ गेली गलती भऽ गेलै हमरा से। है हमरा भुला के लोग कहले सार हमर बुराई कर देती पूरा गांव में। पहिले बाबू के देखियो ना बाबू खाइ ला दूर। बाबू अब बच्चा आदमी है नहीं बुझे नहीं मतिया। कनिया देख तोहरे को जबरदस्ती कारण छै, छौड़ा के नहीं रोकने रहती है त एते देख कते बढ़िया रहे धान खेत से नाश भऽ गेल। ओहि दिन आब उपजाउ हेतै ने कुछो, काल्हि भने हम मरबै तऽ लऽ के जेबै कि तोरे सबके। बाप चिंता नहीं कर, रोड बना देलकै ने खेत के बीचे बीचे, लेकिन ओकरा हम अपना खेत में से बेसी माटी नहीं काटे देबै। तू आराम कर। नहीं बाबू पानी पानी हम जाइ छी, हमरो बात कुछ चलते हुई जा। पबनी के नाम में सब फैशन बना देना छै। की जान गेलै ई सब पबनी के मतलब। पबनी के मतलब ई होइ छै जे ककरो पर पितायल नहि जाइ छै, ककरो पर ईर्ष्या नहि कयल जाइ छै, ककरो देख के गलत बात नहि कहल पड़ै है। लेकिन ई सब से नहि छै। ई सब तऽ बुझै छै जे हमसब जे के लिए उहे पबनी छी उहे तिहार छै। कहाँ देखलियै हमसब? आब तऽ देखै छियै एहन युग आबि गेलै सोमवारी भेलै तऽ सब किछु हरियर है, नेल पॉलिश से नह पॉलिश से लऽ कऽ आ माथा तक बिंदिया टिकली सब हरियर है। जायत मंदिर पर हाय गाइस सोमवारी केने छियै, ई हमर बॉयफ्रेंड हेलो करै छै। एकरा ई सब पबनी बुझै छै।